नमस्कार मित्र सब, सब गोटेके प्रणाम। आइ जे छै से हम अहाँ सबके कहै लए एलहुँ हेँ, चूँकि किछु समस्याके कारण हम जे छै से वीडियो नहि बना पेलहुँ। चूँकि आइ भेलै की तऽ किछु हमर हाथ जे छै से ओ कटि गेलै, जाहिके कारण जे छै से हमर हाथ बहुत दुखाय लागल। तऽ तेँ देखियौ पट्टी तट्टी केलियैए, देखा दै छी, सुइया तुइया लेलियैए। आब देखियौ ठीक भऽ जाय तऽ हम फेर बनायब। देखियौ, आओर सङ्गे इहो कहै छै, देखियौ एते छै मौसम, ताहिमे जे छै से हमर आइसक्रीम खायके मोन भेलैए। तऽ ई जे छै से हमर देवर हमरा लए आइसक्रीम आनि देलखिन हँ एतऽ गोण्डासँ, यू पी सँ। तऽ हम जे छै से आइसक्रीम खाय लए ई रौदमे एलियैए। कहलियै जे आब बनेलखिन प्रेमसँ जे भाभी लए लऽ जाइ छियै तऽ हम एकरा खेबे करबै, चाहे कतबो सर्दी भऽ जाय, हम एकरा जे छै से खेबे करबै। तऽ ठीक छै, सङ्गे इहो देखा देलहुँ हँ आ ई हम अहाँके अपन समस्या बता देलहुँ हँ। तऽ हमरा जेनाहिये ठीक हेतै, नहि तऽ हम काल्हियो अहाँ सबके जे छै से क्वेश्चन प्रैक्टिस करा देब। तऽ हम कहलहुँ जे अहाँ सबके ई जनतब दऽ दी। तऽ ठीक छै, काल्हि हम जे छै से अहाँ सबके प्रैक्टिस करायब। तब तक बाय बाय।